नमस्कार, प्रणाम आ बहुत बहुत स्वागत अछि अहाँ सम्पूर्ण आदरणीय श्रोता लोकनिके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। मित्र लोकनि, हमसब काल्हि बाल रोग विशेषज्ञसँ बातचीत केलहुँ तऽ आइ महिला रोग विशेषज्ञसँ आ बातचीत करब आ सबसँ पहिने डॉक्टर साहब लग पहुँचऽ चाहब आ ओ डॉक्टर साहबके अपन परिचय अपने मिकार बिन्दुसँ अपने मुँहसँ दियाबऽ एहि दुआरे चाहब जे ओहिमे युवा युवा डॉक्टर साहब छथिन आ खास कऽ कऽ ओ एम डी गाइनो, हँ, जकरा हमसब कही महिला विशेषज्ञ तऽ कहबे करै छियै, मुदा गाइनो रोग विशेषज्ञ छथि। सबसँ पहिने ओहि डॉक्टर साहबके परिचय कराबऽसँ पहिने अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब जे मिथिला जागरण ऑनलाइन टी वी के एकटा छोटका प्रयास अछि जे जनता आखिर सेवा केना लेतै। मित्र लोकनि, सेवा एहि वास्ते जेना हमसब काल्हि बाल रोग विशेषज्ञके विषयमे बुझने रही, ओहि विषयमे किछु चर्चा केने रही। हमसब प्रयास इहो करै छी जे विभिन्न विषय पर बुझबै तऽ हमर आम जनता, आम श्रोता, आम नागरिक ओहिसँ किछु ने किछु सेवा लेतै। ताहू दुआरे हम प्रत्यक्ष रूपसँ डॉक्टर साहब सबसँ सम्पर्क करैके हम प्रयास करैत रहै छी। तऽ आइ हमरा सबके बीचमे छै डॉक्टर साहब। हँ, सबसँ पहिने डॉक्टर साहब अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। अपन शुभ नाम, अपन परिचय, अपनेके घर कतऽ अइ, अपने कतऽ कार्यरत छी, सम्पूर्ण बातके जानकारी करा देबै अपने। हमर नाम डॉक्टर राजदेव महतो भेलै। हमर घर सुखीपुर सीरा वार्ड, सीरा वार्ड नंबर 10 में पड़ै छै। अखन हम मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे एज अ एसोसिएट प्रोफेसर मोटामोटी लगभग 2 साल से काम कार्यरत छियै। 2 साल से। ताहिके बाद हम एहिसँ पहिले है ने as a assistant professor Virat medical college विराटनगरमे 5.5 साल से कार्य करने छी। जी, एम बी बी एस कतऽ से केने छी? हम एम बी बी एस के पढ़ाई बी पी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान से करने छी। ताहिके बाद एम डी स्थित प्रसिद्ध रोग विभाग में त्रिभुवन यूनिवर्सिटी टीचिंग हॉस्पिटल से हम एम डी पास करने छी। जी, महाराजगंज। जी जी। ताहिके बाद हम विराटनगर काम रहलै, विराटनगर से अइए हम एली लगभग 2 साल भए गेल। जी, अपने महिला रोग विशेषज्ञ छी, खास कऽ कऽ अपने बहुत रास जानकारी देलियै जे अपने कतऽसँ एम बी बी एस केने छियै, कतऽसँ एम डी केने छियै, अखन प्रादेशिक अस्पतालमे सेहो अपने कार्यरत छियै, है ने, जे प्रादेशिक अस्पताल छै। खास कऽ कऽ डॉक्टर साहब अपनेसँ पहिल प्रश्न रहतै जे प्रादेशिक अस्पतालमे, खास कऽ प्रादेशिक अस्पतालमे महिला रोगके कते समस्या रहै छै? खास महिला रोगमे बहुते समस्या, जेना एहिमे दूटा एकटा बच्चा पेट भेलाके समस्या सब, एकटा महिला बच्चा नहि भेलाके समस्या सब। बुझलियै, जेना बच्चा पेटमे ओकरा बहुते समस्या भऽ सकैए शुरू से लऽ कऽ लास्ट तक। आब फर्स्ट समस्या कथी छै डॉक्टर साहब? जेना गर्भवती भेलै, ठीक छै? जी। गर्भवती भेलै, ओकर महीनवारी रुकलै, ठीक छै? जी। महीनवारी रुकलै, महीनवारी रुकि गेलै। जेना कते महिलाके देखै छियै 2 महीना भेल, 3 महीना भेल, तकरा बाद फेर ओ महीनवारी बजाइ, तऽ ई कोन कारणसँ होइत होतै? ई की समस्या? एबॉर्शन के एकटा प्रोसेस, एबॉर्शन के फेर बहुते टाइप्स होइ छै। एकटा एबॉर्शन कहल जाइ छै एकरा, बुझलियै ने? जी। कि बच्चा पेट में है लेकिन बच्चा एबॉर्शन भऽ जाइ है। एकटा सबसँ शुरू के समस्या है भऽ गेल, एबॉर्शन के सम्भावना रहै छै। ताहिके बाद अहाँके है ने बेसी बात शुगर के समस्या भऽ सकैए बच्चा भेलाके बादमे। प्रेशर भऽ सकैए। है ने? हँ, तऽ ई एबॉर्शन जे कहै छी, ई अचानक केना भऽ जाइ? तऽ केना बुझतै जे हमरा एबॉर्शन भऽ गेल? जेना बच्चा महीना भरि रुकलाके बादमे फेरो खून सुन जाय लगलै, तब बुझतै एबॉर्शन के प्रोसेस शुरू भेलै। फेरो काल जते भीतर रहै छै सब निकलि जाइ तऽ कम्प्लीट एबॉर्शन, मतलब पूरे बच्चा निकलि गेलै से बुझल जाइ। जी, तकरा बाद एकरा कहली जे बच्चा नाश भऽ गेल। जी जी, हाँ, बच्चा नाश भऽ गेलै। एकर कारण की भऽ सकैए? जेना कम उमेर में विवाह दान भऽ जाइ है। एकटा कारण है। एकटा कम उमेर में बियाह भेला के महिला सबके बेसी एबॉर्शन के चांस रहै छै। और बहुते समस्या है, जेना क्रोमोजोम होइ छै ने, ओकरो खराबी भेला से एबॉर्शन भऽ सकै। जेना शुगर के समस्या भेलै, थायराइड के समस्या भेलै, पाठ्यक्रम में कोनो समस्या छै, ओहो से एबॉर्शन भऽ सकैए। बहुते चीज होइ छै एकर कारण सब। जेना 3 टा कारण अपने बतैयौ। तीन टा कारण जे जेना एकटा कहलियै अपने जे कम उमेर रही ओहिटा भऽ कारण भऽ सकैए। ठीक छै। दोसर बात अपने कहलियै शुगर। हँ, शुगरो। शुगर, शुगर तऽ ओना सबके रहै छै, लेकिन कतेकके लेवल बेसी भऽ जाइ छै, ताहि दुआरे ओना होइ छै कि जखन गर्भवती रहै छै तऽ ओहू समयमे शुगर मात्रे देखाइ दै छै डॉक्टर साहब। नहि यार, कोनो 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 एहन समस्या होइ छै जे गर्भवती भेलाके बादमे शुगर बढ़ै छै। कोनो कोनो केसमे है ने। ओकरा गर्भवती के कारण से शुगर के समस्या भेलै से जेस्टेशनल डायबिटीज मेलाइटस के छोटा भेलै ने। गर्भवती भेलाके बादमे शुगर के समस्या एलै आ कोनो कोनो बिरामीके एहन होइ छै कि शुरुए से शुगर के समस्या है। ई दूटा बुझलियै, दूटा समस्या भेलै ई। जकरा पहिले तऽ शुगर के समस्या है तब बच्चा बैसलै आ केकरो एना होइ छै बच्चा बैसलाके कारण से शुगर के समस्या देखा गेलै। जेना राजदेव महतो जी, अपने कहलियै जे डॉक्टर साहब जे बच्चा बैसलै आ शुगरके समस्या भऽ गेलै, तऽ जेना डिलीवरी होइ छै ने तऽ कहै छै जे बिना डॉक्टरके सलाह लेने चाहे आयरन चक्कीके बादमे कोनो दवाइ नहि खेबाक चाही। अपने गाइनोलॉजिस्ट पढ़ि कऽ आयल छी, अपने की सलाह देब साहब? देखो, ई होइ छै ने, बहुते दवाइ सब एहन होइ छै ने जे बच्चाके अंगके डेवलप एनामोली करा दै छै, बुझलियै ने, बच्चा अंग सबके डेवलपमेंटमे खराबी करा दै छै। ताहि दुआरे बेसी दवाइ सब नहि खायके चाही है ने। हमसब जरा आयरन सबके देली, कैल्शियम देली, ग्रोथ करा देली बच्चाके। हेमोग्लोबिन तऽ कम, आमाके हेमोग्लोबिन तऽ कम रहै छै, प्रभाव पड़तै। ताहिके लागि हमसब फुलफिल कर ले, बुझू ने। फुलफिल मतलब की करै छी ओकर समस्यामे? आयरन सबके सप्लीमेंट कर ली हमसब आ कैल्शियम देली। कैल्शियम दऽ कऽ ओकरा जे है जे ग्रोथ रही ओकरा ग्रोथ बनाबऽके प्रयास बनाबऽ प्रयास, बुझू ने तना। हाँ जी, आ डॉक्टर साहब, जेना मैनबारीके समस्या कहली अपने जे बच्चा खसि जाइ, ठीक छै? आ कतेक देखैत रहै छियै कम उमेर पे बच्चा भेलै, ठीक छै, बच्चा 16 वर्ष है, 15 वर्ष, 16 वर्षमे विवाह भऽ जाइ छै, बच्चा गर्भवती भेल, तकरा बादमे ओ बच्चा नाश होइ छै, बच्चा खतम भऽ जाइ छै। तकरा बाद कते दिनके बादमे गर्भवती बनक चाही तऽ बच्चा लेबक चाही तऽ? देखियौ ने, ऑपरेशन भेलाके बादमे तऽ कम है एगो टाइम है ने, एक वर्ष भेलाके एग्जैक्ट टाइम तऽ एते नहि, एते दिन बादमे बच्चा लऽ ले चाहते। तैयो हमसब जेनाकि केकरो है ने खून बहुत मात्रा कम भऽ गेलै, खून बहिके ओ बढ़िआँ जगह पेपर है तब ने दोसर बदल तब तऽ एकर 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 तऽ एगो अवधि होतै ने, 2 वर्ष, 1 वर्ष 6 महीना, 2 महीना, 4 महीना, एकर तऽ अवधि होतै ने डॉक्टर साहब? ओकर ठाके अवधि डिफाइन नहि कयल है, लेकिन है ने कम से कम 6 महीना 1 साल के बाद बच्चा शरीर प्रिपेयर हुअ पड़े ने, फेर ताहिके लागि 6 महीना 1 साल के बाद बच्चा लोग फेरो 6 महीना कम से कम। हाँ, कम से कम बुझू ना। 6 महीना के बाद में बच्चा बचि गेलै आ जेना 2 महीना भेलै अहाँके गर्भवती नुकसान भेलै, अगर तेसर महीनामे गर्भवती ओ फेरसँ बैठलै तऽ ओकरा कोनो समस्या भऽ सकैए या अथवा कोनो गाइनोलॉजिस्ट चाहे महिला रोग विशेषज्ञसँ सलाह लऽ कऽ तकरा बादे ओकर अथी करबाक चाही कि केना? अरे ने, एक बजे एबॉर्शन भेलै तऽ खासे बड़का चीजके टेंशन लैके बात नहि है। कहियो काल बच्चामे खराबी भेलासँ भी एबॉर्शन भऽ जाइ छै। है ना, मेन हमरा सबके पता लगा आब दोसर कारण कोनो है जैसे जे कारण सब हमसब पता लगा सकै छी, ओ कोनो कारण तोरा उपचार करऽ पड़तै तब बच्चा कंसीव करै लए कहबै हमसब, से होइ छै। जेना एहिमे कारण की भऽ सकैए? एकटा कारण कहियौ। जेना केकरो शुगर कारण से बच्चा खेत चलि गेलै, मान थायराइड कारण से चलि गेलै है ना, से सम्भावना सब भऽ सकै है ना। से सब जेना पाठ्यक्रम कोनो खराबी सब ताहि दुआरे अबॉर्शन भेलै की, है ना? हाँ जी। से सब पहिले पता लगा कऽ तब दोसर बाजी कंसीव करऽ से पहिले हमसब ओसब उपचार करबै तब से बच्चा लै लए कहबै, सलाह दै छी हमसब। जी, ई अपने महिला रोग विशेषज्ञ के नातासँ ई चीज अपने कहि रहल छी? जी जी। अपने सबके मेडिकल साइंस इहे चीज कहि रहल छी? जी हाँ, एना होइ छै, किताबमे तऽ बहुत चीज कारण से एबॉर्शन भऽ सकैए, लेकिन सब चीज तऽ हमसब जाँच नहि करि सकै छी ने। जेना एकटा एग्जाम्पलके लागि क्रोमोसोममे कोनो खराबी भेलै, सिंपल बुझू बच्चेमे कोनो खराबी है, ओ चीज तऽ हमसब पतो नहि लगा सकै छी क्रोमोसोममे खराबी है। ओहि सबके लागि हमसब बेसी डायग्नोसिस दिस नहि जाकऽ हम सलाह देली कि जे जे हमसब पता लगायब से जे चीजके उपचार करि सकै छी से जाँच सब कऽ ले, ओहिके उपचार कर ली ओहन यदि है तऽ। खास कऽ कऽ एकटा सबसँ भारी समस्या देखल गेलै डॉक्टर साहब, बाँझपन। बाँझपन जेना बाँझपन कोन कोन कारणसँ होइत होतै? ई तऽ भऽ गेलै जे बच्चा मतलब नुकसान भऽ जाइ छै, बच्चा नहि टिकै छै, तऽ ओकर अपने सजेशन देलियै। खास कऽ कऽ बाँझपन कोन कारणसँ होइत होतै? बाँझपन महिलेमे होइ है कि पुरुषोमे होइ है? देखियौ, अपना के सोसाइटी यऽ ने, बुझलियै ने, एहिमे कुछो भेल तऽ महिलाके दोष देलक, लेकिन महिलामे दोष नहि होइ छै, पुरुषोमे दोष रहै छै। बुझलियै ने, महिला पुरुष दुनू जिम्मेवार होइके लागि है ने। मतलब पुरुषो बाँझपन रहै है? आ रहै छै, पुरुषोमे बाँझपन भऽ सकैए। जेना विदेह विदेहमे कोनो खराबी है तऽ पुरुषमे समस्या भेलै, लेकिन अपना सोसाइटी यऽ ने कि सब दोष महिलाके देलक। तऽ एकर तऽ उपचार होतै, एकर पद्धति तऽ होतै डॉक्टर, तऽ की छै बाँझपनके उपचार की छै, खास कऽ कऽ छोटकरीमे कहियौ। आ दोसर विषय जे अपने अपना भाषामे कहि रहल छी, आदरणीय दर्शक दिन श्रोता लोकनि, अपने सब आइ हमसब महिला रोग विशेषज्ञ डॉक्टरसँ बातचीत कर रहल छी। हमसब खास कऽ कऽ बच्चाके सम्बन्धमे सेहो बातचीत केलियै जे गर्भवती बैसी है, तकरा बाद 2 महीना 3 महीना मे गर्भवती नुकसान भऽ गेल चाहे बच्चा खसि गेल, आ तकरा बाद हमसब दोसर विषय पर बात केलियै डॉक्टर साहबसँ बाँझपन पर। जेना डॉक्टर साहब कहलखिन हँ, जहन डॉक्टर साहबसँ एकटा बहुत महत्वपूर्ण प्रश्न केने छलियै जे जहन बच्चा खसि गेलै, बच्चा नुकसान भऽ गेलै, तऽ कते दिनके बादमे बच्चा लेबक चाही? तऽ डॉक्टर साहब कहलखिन हँ कमसँ कम साल भरि, लेकिन साल भरि कमसँ कम, आ नहि तऽ सेफ्टी कऽ कऽ कमसँ कम। कहबाक तात्पर्य इहो डॉक्टर साहबके कहनाम अनुसार इहो छलै जे कतहु ने कतहु महिलाके शरीर कमजोर भऽ जाइ है, ओकर ब्लड जे छै कम भऽ जाइ छै शरीरमे, कमसँ कम 6 महीना, आ नहि तऽ प्रस्तुति रोग विशेषज्ञसँ सलाह कऽ कऽ मतलब गर्भवती जहन बच्चा बैस जाइ है तऽ ओकरा विशेष हेर चार कऽ कऽ निगरानी कऽ कऽ एहि गर्भवतीके राखि कऽ, आ तकरा बाद जे छै जा धरि डिलीवरी नहि होइ ता धरि ओकरा कमसँ कम प्रस्तुति रोग विभागके डॉक्टर सबसँ सलाह लऽ कऽ ओकर निगरानीमे ओहि चीजके ख्याल कयल जाय। हमसब बाँझपन पर बात केलियै डॉक्टर साहब, एक बेर पुनः स्वागत करऽ चाहब अपनेके। बाँझपन कोन कोन कारणसँ होइ छै? एना होइ छै, महिला सबके बाँझपन है ने, मेन एकटा पाठर भेलै, पहिले अंग बुझऽ पड़तै सब चीज। एकटा पाठर भेलै, ट्यूब होइ छै। जी डॉक्टर साहब, एकटा चीज, पाठ्यघर छोट भेलाके कारणसँ सेहो कहाँ दुन बाँझपनके समस्या होइ छै, ठीक छै बात? नहि, पाठ्यमे आओर कोनो दोसर समस्या सब भेलासँ से भऽ सकै समस्या, बुझलियै। छोट नम्बर तऽ खासे ओना अथी नहि है। पाठर जेना आओर कोनो समस्या मासु सब पर लागल है, जेना पाठर मुँह होइ छै ने, जे सर्विस कहै छै नेपालीमे, मतलब मेडिकल भाषामे सर्विस, ओहिमे कोनो अपसेट भऽ कऽ वीर्य भीतर पास नहि होइ है तऽ ओहोसँ बाँझोपन भऽ सकैए। पाठरमे कोनो समस्या सब है तऽ बिना बच्चा होइ लेकिन रह नहि दै, निकल एबॉर्शन भऽ जाइ, ओहो सब भऽ सकैए। चाहे ट्यूब है ने, ट्यूब जेना ब्लॉक है, ओहो सब भऽ सकैए। ई बाँझपन है से केना बुझतै डॉक्टर साहब? हम कहै छी, अगर नॉर्मली की होइ छै, हम ओहो बात पर अबै छी, ओहो बात पर। जेना ट्यूब है, ट्यूबमे ब्लॉक भऽ गेलै तऽ अंडा फुटलै, अंडा भीतर आबऽ नहि सकलै तऽ वीर्य से मिलल नहि होइ तऽ ओहो सब बादमे भऽ जाइ है। आ केकरो अंडे नहि फूटे है, है ने, सेहो सब भऽ सकैए। आ केकरो जेना श्रीमानके वीर्यमे खराबी है, ओ तैयो बच्चा नहि हेतै। ई सबके पता लगला एकटा अथी होइ छै, है ने, जाँच सब होइ छै, एहिमे कतऽ खराबी है तऽ तब खराबी पता लगलाके बाद मात्रे उपचार सम्भव है, है ने। लोक सब बेटा दवाइ खेला, धामी झाड़ी से देखल, ओहि सबसँ खासे कतहु नहि होइ छै। लेकिन मेडिकल सर्चिंग में जाय पड़लै, मेडिकल डॉक्टर सब लग जाय पड़लै, गाइनो डॉक्टर सब लग जाय पड़लै, ओकर उपचार सही तरीकासँ होबऽ पड़लै। आ डॉक्टर साहब, एकटा हमर क्वेश्चन आरो अपनेसँ जे मैले बाँझपन होइए कि पुरुषो बाँझपन होइए? नहि, देखो, दुनूमे होइ छै, बुझलियै ने। अपना आरके सोसाइटी एहन है कि महिलाके मात्र दोष देलक है कि नहि, लेकिन ओना नहि होइ छै, पुरुषोमे बाँझपन भऽ सकैए। पुरुषके जेना वीर्यमे कोनो खराबी है तऽ पुरुषमे पुरुषके द्वारा बच्चा नहि होइ छै, लेकिन दोष सब महिलाके देलक। है ने से है। पुरुष बाँझपन है से केना बुझतै लोक? ओहिमे जेना वीर्यके जाँच करबै हमसब, वीर्यके जाँच करबै, वीर्यमे कोनो खराबी देखलकै, की खराबी है, वीर्यके मात्रा बढ़िआँ है कि नहि, सब चीज देख कऽ पता लगै है। मतलब ओकरो जाँच पड़ताल छै? अच्छा छै। आ डॉक्टर साहब, तेसर विषय खास कऽ कऽ हमसभ बातचीत अपनेसँ करब जे जेना महिनवारीमे एक महीनामे कते कते महिला सब दू बेर महिनवारी भऽ गेल। महिनवारी महिनवारियोमे कतेक शीतो पानि खसल, ठीक छै? तऽ ई की छै समस्या डॉक्टर साहब? जेना महीनामे 2 बेर भऽ गेल, 3 बेर भऽ गेल, एक्चुअली ई समस्या सब खास कऽ कऽ महिलामे देखल गेलियै, ओहो 35 40 45 बरिसके जे महिला सब होइ छै ओकरा सबमे ई समस्या देखल गेलियै, जकरा कहियै महिनवारी छूटऽ वाला जे समय होइ छै ताहि टाइममे ई समस्या आबै छै। तऽ खास कऽ कऽ ई की छै डॉक्टर साहब? महीनावारी जब सुखैके टाइम होइ छै ने, पेरी मेनोपॉज के छै ओकरा, बुझलियै ने? जी। तो महीनावारी सुखै टाइममे हार्मोन सबके कमी भऽ जाइ छै। जी। जेनाकि महीनवारी कते दिन के बाद सुखै छै अपने सबके मेडिकल अनुसार सर? एना मेडिकल अनुसार से 47 48 में सुखि जाइ, 53 में सुनै, कनि मनि कम बेसी भऽ सकैए, बुझलियै? 47 एज है नेपालमे जी। एवरेज। जी। ओहिसँ कनि मनि बेसियोमे भऽ सकै, कनि मनि कमो भऽ सकैए, लेकिन सुखऽसँ पहिले महीनामे गड़बड़ी भऽ जाइ। आ वएह कोनो कारणसँ गड़बड़ी होइ छै कि महीनावारी सुखऽ द्वारा गड़बड़ी होइ छै, से पता लगबाके मेन कारण रहै छै। जी। आ जेना एकर पता केना लगतै डॉक्टर? जेनाकि आओर दोसर कोनो समस्या सब नहि है तब बुझै छै हमसब है महीनावारी सुखऽ द्वारा एना भऽ रहल है। जी। महीनावारी सुखऽ टाइममे हार्मोन सब कम बेसी होइ छै, ओहि द्वारा एना होइ छै। जेना महीनामे अगर 2 बेर महीनवारी भऽ गेलै, ठीक छै, तऽ कोनो गायनो रोग विशेषज्ञसँ सलाह लऽ सकैए कि मतलब ओहिना छूटऽके समय है ताहि दुआरे एना होइ? नहि, एना होइ छै महीनावारी सुखऽ टाइममे महीनावारी होइ छै ने। जी। महीनामे जल्दी जल्दी महीनावारी नहि होइ छै ओहि टाइममे। जी। ओकर लम्बा दिन पर महीनावारी भेल, आ महीनावारी भेल तऽ बहुते लम्बा दिन तक खून जाइत रहल, से समस्या। मतलब कते दिनमे महीनवारी होइ छै सुखऽके जे समय कहलियै? जेनाकि अपने सुखऽ कहलियै, लेकिन मैथिलीमे लोक चाहे अपना सबके भाषामे छूट महीनवारी छूटि जेतै, आब एज बेसी भऽ गेलै, महीनवारी छूटि जेतै, ताहिके लेल तऽ ओ कते दिनके बाद होइ छै ओ महीनवारी? नॉर्मली महीनावारीके टाइम 21 से 35 दिन हम नॉर्मली मानै छी हमसब। जी। 21 से लऽ कऽ 35 दिनके बीचमे हो जाइत है ने? जी। लेकिन एहनमे की होइ छै, महीनावारी बेसी दूर भेल यहाँ गेल है ने, 1.5 महीना 2 महीना महीनावारी भेल, आ भेल तऽ लम्बा दिन तक खून जाइते रहल। लम्बा दिन कते दिन? 5 दिन, 7 दिन, 10 दिन? 5-7 दिन तऽ नॉर्मली जाइ है, वन विराम से 15-20 दिन 1 महीना खून जाइते रहि गेल। तऽ एहन एहन अवस्थामे तऽ जानो जाबि सकै ने महिला? जा सके, जा सके। तऽ एहिके लेल की करऽ पड़तै डॉक्टर? ताहि दुआरे एहन समस्या है तऽ डॉक्टरके सलाह लिअ पड़तै एक बार जे है ने, वास्तवमे दोसर कोनो कारण है कि एना है कि महीनावारी सुखऽ टाइम द्वारा एना भऽ रहल है कि, से पहिले जाँच करऽ पड़तै। जी। तब डॉक्टरके सलाह लऽ कऽ डॉक्टर हमसब दवाइ देलियै तऽ ओ नीक भेल। आ खास कऽ कऽ हमसब आइ महिला रोग विशेषज्ञ डॉक्टर साहेबसँ हमसब बहुत महत्वपूर्ण बात के लिए आ बहुत महत्वपूर्ण सुंदर बात के लिए आदरणीय दर्शक दिन आइ हमसब आ खास कऽ कऽ जे महतो डॉक्टर साहबसँ हमसब बातचीत केलहुँ हँ आइ महिला रोग विशेषज्ञमे, डॉक्टर साहब बहुते रास जानकारी देलखिन हँ। जेना डॉक्टर साहब कहलखिन हँ जे छोट उमेरमे 15 बरिस 16 बरिसमे विवाह कऽ दै छै तऽ ओहूमे गर्भवती बिगड़ऽके चांस सेहो रहै छै। महिनवारी सुखऽके बात केलखिन हँ, महिनवारीमे समस्या सबके बात केलखिन हँ, विभिन्न समस्या सब पर हमसब बातचीत केलियै। मुदा डॉक्टर साहबके आब 1-2 मिनट समय हम आरो लेब। डॉक्टर साहब, 1-2टा क्वेश्चन हमर मात्रे अइ आब अपनेसँ, जे खास कऽ कऽ महिला सबके विवाह एक्चुअली मेडिकल हिसाबसँ कते दिनमे करऽके चाही? तो नेपाल सरकार ओ नियम बना दे 20 वर्ष बियाह नहि बुझाय ने, 20 जी। वर्ष। जी। तऽ 20 वर्ष पूरा भेलाके बाद मात्रे बियाह करेला सब बढ़िया रहतै। कहे शरीरके प्रिपेयर हुअ पड़े ने बच्चाके लागि तऽ। हाँ। है ने, बच्चाके लागि प्रिपेयर हुअ पड़तै शरीर रोगके, आओर सब चीज डेवलप होइत रहै छै ऑर्गन सब। जी। सब। जी। ताहि दुआरे 20 वर्ष कम्प्लीट भेलाके बादे बियाह करि दैके चाही। कम से कम 20 वर्षसँ नीचासँ नीचामे विवाह नहि करी, आ 20 वर्ष नीचासँ अपनेके जे छै खास कऽ कऽ बच्चो नहि लेबाक चाही, से अपनेके कहना आओर मेडिकल साइंस हमरा बुझाइए इहे कहबाक तात्पर्य। एहि दुआरे जे आइ डॉक्टर साहब कहलखिन हँ। आ ओहो खास कऽ कऽ हमसब महिला रोग विशेषज्ञ आ ओहो युवा डॉक्टर से हमसब बातचीत केलहुँ हँ। डॉक्टर साहब बहुत सुन्दर जेना कहलखिन हँ जे हम धरान नारायण मेडिकल कॉलेजसँ पढ़ि कऽ इत्यादि ओ अपन परिचय देलखिन हँ। मुदा जाइत जाइत डॉक्टर साहब अपनेके हमरासँ कोनो पूछऽके जिज्ञासा अथवा कोनो प्रश्न तऽ मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ अपने जँ किछु कहऽ चाहै छी हमरासँ पूछऽके छूटि गेल होइ तऽ अपने कहि सकै छी। मुदा जाइत जाइत एक दूटा प्रश्न, एकटा प्रश्न मात्रे अपनेसँ, अंचल अस्पतालमे अपने कए दिन बैसै छियै? अंचल अपना 2 दिन बैसै छै, 2 दिन ओपीडी होइ छै, 2 दिन इमरजेंसी ड्यूटी रहै छै। जी। हम सोम बृहस्पति ओपीडी बैसै छै, 2 दिन बैठै छी। जी। आ जेना एकटा समस्या भेलै, एकटा समस्या होइ छै जे अंचल अस्पतालमे अपने गाइनो रोग विशेषज्ञ छी, महिला रोग विशेषज्ञ छी, आ कहबाक लोकके जिज्ञासा रहै है जे अंचल अस्पतालमे ऑपरेशन करबिही तऽ नहि नीक होइ है, मरि जाइ है, समस्या होइ है, की छै डॉक्टर? नहि देखियौ, हम अथी एक दर्शक लोग हम ई कह जाइ जे अपनेके माध्यमसँ जुटल है तेकरा हम ई रिक्वेस्ट करऽ चाहै छियै है ने? जी। लोकके गप पर नहि जाउ, लोक तऽ कथी कथी सुनबै है ने, ओहि पर नहि जाउ। अंचल अस्पताल एखन बहुते बढ़िआँ भऽ गेलै, मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान, हमहूँ सब प्रतिष्ठानके डॉक्टर छियै है ने। जी। बहुते चीज चेंज भऽ गेलै जेना सुनै छी, हम तऽ 2 साल मात्रे ला भेलै, जेना पहिले के सुनली लोक सब कहल ने। जी। पहिले एना होइत रहलै, अखन एना चेंज हो, बहुते चीज सुधार भऽ गेलै। जी। कहबाक तात्पर्य जे प्रादेशिक अस्पतालमे ऑपरेशन नीक होइ छै। नीक होइ छै। अरे देखो डॉक्टरो सब सुविधा वाला बढ़िया डॉक्टरो सब है पहिले बहुत केना रहलै अखन, लेकिन बहुते बढ़िया भऽ गेलै। लोक के गप पर नहि जाओ, हम से कहऽ चाहबै सब श्रोता लोगन के है ना कि लोग जे जे कहि दे पर नहि जाओ। अइ अखन बहुत ही सुधार भऽ गेलै, सुधार भइयो रहल है, ताहि दुआरे आराम से अपने सब आओ, नहि धक्का बक्का सेवा सुविधा लू, जे सुविधा है से बढ़िया से लू। ये सबसे जनकपुर के सबसे बड़का अस्पताल है, सबसे बेसी डॉक्टर सब भी है, सबसे बेसी सुविधा भी है ये। जी डॉक्टर साहब, गाइनो में अपने सब कते गोरा बैठे छी अखन प्रादेशिक अस्पताल? अखन जमा तऽ 13 आदमी डॉक्टर छी हमसब। 13? जी। नाइट इवनिंग मॉर्निंग सब लगा सब मिला के सब जेना मिला के हमसब ड्यूटी करले, 3टा यूनिट है ना। जी। यूनिट 1 बाय यूनिट 2 यूनिट 3 है। जी। तऽ 2-2 दिन के सबके ड्यूटी होइ छै मिला के। जी। जेना एकटा आरोप एलै जे अंचल अस्पतालमे डॉक्टर सब टाइम नहि दै है, अथवा कही तऽ प्रादेशिक अस्पताल जे है पहिने छलै हँ जनकपुर अंचल अस्पताल, अखनके प्रादेशिक अस्पताल तऽ डॉक्टर सब नहि सुनैत रहै है, पेशेंट चिचियाइत रहै है, पेशेंट कनैत रहै है, मुदा डॉक्टर सब नहि सुनैत रहै है गाइनोके डॉक्टर सब, तेहन आरोप जनताके एलै, एहिमे की कहब? एना होइ छै बुझलियै, जेना बेथेल लगै है, पेट तऽ बहुत दुखेतै, सब बुझै छै बहुते बड़े बारी पेन होइ छै। जी। तऽ बिरामीके कन दुख हेबे करतै, बुझलियै ने। जी। आब जेना हमसब 24 आवर डॉक्टर एक जना एक जना रहबे करै, एहन जनकपुर कोनो अस्पताल नहि है जे 24 आवर डॉक्टर रहै छै, लेकिन अइए रहै छै, बुझलियै। जी। तऽ डॉक्टर जे रहनाइ एते नहि रहनाइ कोनो कोनो फर्क तऽ है। सरकारी कुछ ने कुछ कमी कमजोरी कतहु भी होइ छै। जी। लेकिन ओहो सुधार भऽ रहल है, हम से कहऽ चाहबै। जी। आइ हमरा सबके डॉक्टर साहब बहुत महत्वपूर्ण समय दिलियै, ताहिके लेल डॉक्टर साहब अपनेके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हाँ आदरणीय दर्शक दिन, पुनः अगिला अंकमे कोनो नव विषय लऽ कऽ उपस्थित हैब। आइके लेल एतबे। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम। प्रणाम।